हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आब ई हम बनायब बैगनके चौफक्का। देख सकै छियै, एक बैगनके हम दू टुकड़ामे हम काटि लेलहुँ आ केना हम चीरा लगा लेलहुँ हँ। ओहि बीचमे 4 फाँकके चीरा लगबैके छै। बेसी नहि, 2 टुकड़ी बैगन करब, नहि तऽ ज्यादा करबै तऽ ओ भुजिया नहि तऽ भऽ जेतै। 2-2 टुकड़ा कऽ कऽ 4 फाँक हम कऽ लेलहुँ। ओहिमे हम हरैद नून सेहो हम लगा लेब अन्दर तक, जे नमक ओहिमे अन्दर तक जेतै। एहिमे लहसुन नहि दै छी, नहि तऽ लहसुन रहत रहए तऽ लहसुनो ओहिमे दऽ सकै छलियै, मगर एहि बगैर लहसुनके छै। एहिमे लहसुन प्याज किछु नहि पड़तै, बगैर लहसुने प्याजके बनायब। ओहिमे ओहि चलते नूने हरैद एहिमे लगा लेब। एकरा हम खूब बढ़िआँसँ एकरा फ्राइ करब। देख सकै छियै जे हमर तेल गरम छलै, कड़ाही चढ़ेने छलहुँ, तेल देने छलहुँ, ओहिमे हम सबटा बैगन दऽ देलहुँ। आब हम एकरा बढ़िआँसँ फ्राइ करब। ई फ्राइमे कनि बेसी तेल लागत, ओहि चलते कनि बेसी तेल दऽ कऽ एकरा बढ़िआँसँ फ्राइ करबै। देख सकै छियै जे हमर बैगनके कलर चेंज हुअ लागल, फ्राइ भऽ गेल। तऽ एहिमे हल्का हम नमक हल्दी सेहो दऽ देबै। लहसुनके पेस्ट पड़ै अगर देतहुँ तऽ लहसुनके पेस्टो दऽ सकै छलहुँ, मगर एखन छठि पाबनिके समय छै तऽ ओहि चलते हम लहसुन नहि दऽ कऽ सीधे हम बगैर प्याज लहसुनके बनायब। एहिके आगेमे मछलियो भी फेल भऽ जायत। मछलीके जतेक मसल्ला रहत, 3 चम्मच हम गोट देलहुँ, 1 चम्मच जीरा देलहुँ, इएह सब मसल्ला छै। आ सूखल मरचाइयो हम पीसैमे दऽ देब। सब मसल्लाके हम बढ़िआँसँ पीस लेब। एहिमे हम 2 चम्मच धनीके बुकनी सेहो दऽ देब। धनी, मिरचाइ, हल्दी जे होइ छै सब मसल्ला हम दऽ देब। इम्हर हम फ्राइ करै लए चढ़ेने छलहुँ, ओ हमर लगभग फ्राइ भऽ गेल छै। देख सकै छियै जे केहन हमर बैगन गलि गेल। आब एकरा हम सबटा बैगन निकालि लेबै। एकोटा बैगन टूटैके नहि चाही, सब बढ़िआँसँ एकदम सॉफ्ट लरम भऽ जायत। तऽ एखन सब एकर बैगन हम निकालि देबै। आब जते बैगन छै सबटा हम निकालि लेब बढ़िआँसँ, खूब बढ़िआँसँ, जाहिसँ बैगन सिद्ध भऽ जाइके चाही, मगर टूटैयोके नहि चाही, नहि तऽ टूटि जायत तऽ ओ दोसरे रङ्ग भुजिया नहि तऽ भऽ जेतै। एकदम खड़ा खड़ा बैगन रहऽ देबै। एक एकदम धीरे धीरे छोलनी चलेबै जे टूटै नहि बैगन। आब एम्हर हम कड़ाहीमे वएहमे तेल देलहुँ, जीरा गोट ई सब हम फोरन देलहुँ। सूखल मरचाइ हम पीसैमे दऽ देने छलहुँ, ताहि दुआरे फोरनमे नहि देबै, खाली जीरे गोट देबै। जे मछलीमे मसल्ला पड़ै छै वएह मसल्ला पड़तै। अगर लहसुनके सीजन रहतै, लहसुन जे खाइके टाइम रहत तऽ लहसुन दऽ सकै छियै, प्याज दऽ सकै छियै। एम्हर हमर फोरन जरि गेल। एम्हर हम मसल्ला तैयार केने छलहुँ, ओ मसल्ला सब हम उझैल देब एहिमे। आब एकरा हम बढ़िआँसँ मसल्ला फ्राइ करब। जते मसल्ला फ्राइ करबै ओते टेस्ट, ओते सुअदगर बनत। अहाँ सब हमर प्रोफाइल पर जाउ, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ जरूर चैनल सब्सक्राइब करब आ वीडियो लास्ट अन्त तक जरूर देखब। हमर मसल्ला एम्हर लगभग फ्राइ भऽ गेल छै, मगर कनि आओर हैत। एखन बढ़िआँसँ तेल नहि छोड़लकै हँ। देख सकै छियै काते काते तेल छोड़ऽ लगलै। आब हम 1 चम्मच एहिमे हम गरम मसल्ला सेहो दऽ देब आ स्वाद अनुसार नमक सेहो देब। आब ई दुनू मसल्ला देलाके बाद ई अन्तमे जब मसल्ला बढ़िआँसँ फ्राइ भऽ जायत तखन गरम मसल्ला हम दै छी, नहि तऽ उतारैयो घड़ी मसल्ला ई पड़ै छै, कियाकि घरके बनायल मसल्ला रहै छै, बहुत ही टेस्ट एहिसँ आबै छै। हमर मसल्ला हमर फ्राइ कनि आओर हैत। देख सकै छियै कते सुन्दर हमर मसल्लाके कलर अछि। बहुत ही टेस्टी, बहुत सुअदगर सब्जी बनै छै। एक बेर अहाँ सब बनाकऽ जरूर ट्राइ करब। रोटी साथे खाउ, हमरा तऽ चावलके साथ बहुत ही सुन्दर ई लागै है खाइमे। अहूँ सब एक बेर बनाकऽ देखब जे कते सुन्दर बनत आ जरूर बतायब जे केहन लागल आइके ब्लॉग। एहिना अहाँ हमर सब वीडियो देखू, चैनलके सपोर्ट करू आओर ज्यादासँ ज्यादा शेयर सेहो करू। अहाँ सबके सपोर्टके बगैर चैनल आगे नहि बढ़ि सकै छै, अहाँ सब सपोर्ट करू। एम्हर सब्जीमे हम बैगन दऽ देलहुँ, ओ नहि हम देखेलहुँ जे फ्राइ केने छलहुँ, ओ बैगन हम दऽ देलहुँ। आब ई बढ़िआँसँ खदकतै। देख सकै छियै जे कते खड़ा खड़ा लगै छै जे मछलीके पीस देल छै, मगर मछली नहि अछि, बैगनके सब्जी छै। मछलिए स्टाइलमे ई बनै छै। आब हम जते छै सब हम प्लेटमे निकालि लेब। आइ तऽ खरना छै, मगर खरनाके वीडियो आइ हम शेयर नहि केलहुँ, कियाकि एखन तऽ बनेबे करब। ओ हमर